शीर्षक है हम अहाँ तऽ बस यात्री टा छी। औझका राति ठमकि तऽ नहि जायत ओहिना जेना ठमकल रहैत अछि जहपटार स्मृति हमरा अहाँक मध्य। औझका राति ठमकि तऽ नहि जायत ओहिना जेना ठमकल रहैत अछि जहपटार स्मृति हमरा अहाँक मध्य। एना कोना होइत अछि जे हमरा अहाँक मध्य फँसल रहैत अछि ओहि रातिक असंख्य यात्रा, जकरा तय होयब शेष रहैत अछि असंख्य अनवरत यात्राक बादहुँ। छनगल मोन लेने जखन दूटा उष्म तरेगन शनैः शनैः होइत अछि उष्माविहीन, तखन सेहो ठमकैत अछि ओ दुनू उष्म यात्री, ओहिना जेना ठमकल रहैत अछि ओ राति हमरा अहाँक बीच रहरहाँ। ई राति हमरा अहाँक कतेको अन्तहीन यात्राक साक्षी थिक। सम्भवतः इएह अछि ओ द्वार जाहि बाटे हम अहाँ भऽ जायब एहि रातिक ओहि पार आ ओहि पार हमर अहाँक प्रतीक्षा करत भोरक खुजल बसात, सूर्यक अनन्त किरण रश्मिसँ जगजियार भेल एकटा स्वागत योग्य नवजीवन। एकटा कविता। शीर्षक के रंग। स्मृति के आंगन के विस्मृतिक अलता से ढौरैत काल अभरैत अछि कएकटा फुलायल मौलायल रंग जे सामान्यतः भौआ फेरैत रहैत अछि कतौ बहुत भीतर कतौ बहुत गहींर। लाल टरेस भेल अहाँक शीतसँ जे छिड़ियाइत अछि हमरा लेल जीवटपनमे सकबाक इजोत से शनैः शनैः बेसिए भकरार भेल जाइत अछि। ई फराक गप थिकैक जे हम नहि राङि सकल रही अहाँक शीत। उज्जर दपदप झलकैत अहाँक रक्ताभ मुँहसँ अनचोकेमे जे बहराइत अछि घनेरो ठमकल पीड़ा आ प्रवाहित अवसाद जकरा अहाँ सामान्यतः बिलौने रहैत छी अपन उन्मुक्त आ रहस्यमयी मुस्कीमे। मुदा ओ हमरा चिन्हैत अछि। हमर पत्नुकानक चेष्टाकेँ विफल करैत ताकि कऽ लैत अछि हमर हाल-खबरि। हरियर कचोर भेल गम्हरिया धान जकाँ महमह करैत अहाँ कैक बेर झिकने रही हमरा। प्रायः झिकाइते रहैत छी हम एखनो। अहाँक महमहीमे उबडुब करैत हम गँथने छी कैकटा जीवन-माला जे छिड़िया गेल कालक्रमेण एकहक टा कऽ। आब बस स्वप्न टा अछि हमरा जिम्मा जे गाँथि दितए कियो कहियो कतौ। पीयर कपीस भेल अहाँक मुखाकृति रहरहाँ देखार करैत रहैत अछि अहाँक हाथ पीयर होयबाक फलाफल। आ फलाफलक ई फल थिकैक जे हमर खैंठी पड़ल घाह पुनः हरियर होइत लाल होइत अछि। लाल तऽ आगि सेहो होइत छैक। हमरा सदिखन मोन होइत रहैत अछि जे एहि आगिमे सभ रंगकेँ आहुति दऽ स्वाहा कऽ दी। जँ किछु बचय तँ बस कारी गाढ़ सियाह रंग। अहाँ जनैत छी जे हम से किएक चाहैत छी? किएक तँ कारी सियाह होयब हमरामे भरैत अछि संबल भोरक स्वर्णिम किरण होयबाक एकटा नव वितान गढ़बाक। वाह।